गदैया गदैया गई, कते दूर हमरा ननद के घर है गे। गई, टेम्पू वाला छोड़ देलक ओहि चौके पर। चलते चलते बुझाय गोर दुखा गेल। हमर नंदोसी न विदेश है, केकरो टोला पड़ोसा में नहीं पठा देते हमरा जो लाग हमरा भौजाई के। बड़ा है ई बदमाश, करे के भी थूर देबी, करे के भी गाय जो भी त। हाँ ये अहाँ तऽ पंचा के सरोजनी छी ने? हाँ ये बौआ, अहाँ चिन्है छियै? है तऽ हमरो अहाँ सरोजनी भेलियै, हम चिन्है छी कि हमर भाई है उ। जब अहाँ हमर नंदोसी लागब तऽ केनका देर पहिले कैला नहीं अहाँ हमरा भेटलियै? अहाँके मोटरसाइकिल हबे? हाँ, मोटरसाइकिल तऽ है, लेकिन आप चलि एली किन के दूर हबा। कोन रंग के मोटरसाइकिल हबे? लाल रंग के मोटरसाइकिल है हमर। लाल है? हाँ। कोन कंपनी के हबे? ए अथी अपाचे। बुआये, आय? अपाचे में नया मॉडल की पुराना मॉडल? मॉडल नया मॉडल है। नया मॉडल के हबे? हाँ। आये बौआ, कते पड़ल है मोटरसाइकिल के? आय? सुनू ने, कथी कहै छियै? कथी? अहाँ तऽ अथी चप्पल देखियौ ने केहन हवा के है, दू रंग के चप्पल लगेने छियै। गदैया गदैया, की कहू बौआ, आइ चप्पलो के कहानी है। कथी भेल कहानी? अबै छलियै या तऽ की कहू, ठेस लागि गेल, गिर पड़लियै। आ गिरलियै जे तऽ चप्पल तऽ हमर गिर पड़लै खत्ता में। आब की करू, ई बात दूर से कहऽ वाला नहि, एनी हम कहै छी। कहू। पैदले चलै छलियै, एगो घर में चप्पल नहि तऽ चुभ चुभ रोरा रोरी गड़ी छलै। हम कथी केलिए पता है बौआ? अभी रहलियै तऽ एगोरा के दुआर पर चप्पल राखल छलियै। की केलिए, ओकरे चप्पल पहन। तब तऽ बड्ड बुधियार छी आय। हाँ, मुदा एगो गलती कऽ लेली बौआ। कथी? दुनू पेनहक चाही, एगो गोर में छलै उहे पेन के चलि एलियै। अच्छा बौआ, अहाँ हमरा ई नहि कहली जे कोन कंपनी के अहाँ के हवे से गाड़ी? हमर R T R Apache company के है। R T R, R T R के मतलब कथी होई बुआ? ये कहू ने बुआ। केना के अहाँ नंदोसी छी, हमरा कहि सकै छी। अहाँ के लेट नहीं होइए घर जाके? नहीं बुआ, नहीं भेलै। हमरा कहू ने, आर टी आर के मतलब कथी भेलै? आर टी आर एगो गाड़ी होइए, जाउ ने अहाँ, जाउ ने। गाड़ी तऽ केहन गाड़ी होइए? गाड़ी तऽ सब होइए, लेकिन केहन होइए? सरही तेहने सब गाड़ी एके रंग के होई, जाउ ना। आई बुआ, अहाँ के गाड़ी मोट है कि पातर है? हे भगवान, गाड़ी कोनो मोट पातर होई के लेल? होई कि कोनो गाड़ी एहन होई है, कोनो गाड़ी एहन होई। आ एगो जे मौगी सब चलबी एहन जे होई छोटकी गाड़ी। हमर माथा नहीं खाओ, जाओ। ये बुआ, हमरा कहू ना। नहीं, हम नहीं सुनबे। ये बुआ, कहू ना। नहीं, हम नहीं खा। ये बुआ, कहू ना। जाओ ना, अहाँ घर ये जाओ। बुआ, कहू ना, सुनू ना, सुनू, सुनू ना। हे आगे हे, गोर लागि गेलै से, जा। ए बुआ। जाओ। नहीं नहीं, हम नहीं सुनबे, जा। ई बजर खसुआ केहन है, कहबे नहीं केलकै। कहती तऽ जांच पड़ताल एहि करै छलियै जे हमहूँ किनती। आँय कहता, हमरो घरवाला विदेश रहिए, कोनो हमरा ढौआ के कमी है? मर्दबा से मंगा लेबे, आ चट से मोट पातर देख कऽ किना लेबी हम तऽ। गे फूल कुमारी, गे थचका के सटका देबू हम जे घर में बैठल छे। आँय बजा के एक रति जानी भेलू रस्ता पैरा पर तऽ। गे मौगी गे, गे बजा लेला, घर में घुसियाल छे। ए आ गेली भौजी। खुश रह, खुश रह। नहीं तू हमरा बजैले हा तो तू दुहार पे एक लोटा पानि लऽ के रहते पैरा तक जे हमर भौजाई आय तऽ गोर धोय कि कोना में घुसियाल हाँ, रहे। दै छी पानी, बैठब तब ने पहिले। जे हम कथी बैठू? हमरा ला कुछो खाहू ला कऽ के धैने छै कि नहि? हाँ, बनैले छी ना खाना। कथी बनैले है? मांस भात सब बनैले छी। मांस भात बनैले है? हाँ, पानी आनै छी, पहिले गोर धोले। आ, जल्दी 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 ला। आई मांस तऽ हम तीर तीर के खबै, के पहिले हड्डी के चिबाबै, तब करेजी खबै, तब तेल खबै, आ तब रस आ भात खबै। गाय के बड़ भूख लागल है, जल्दी लके आ, जल्दी लके। हम तिनका गोर हाथ धो के खाइए लै छी तऽ घर में जाय। गे बड़ जोर से हाँ, भूख लागल है। लू, पहिले गोर धोलू ना। सुन सुन ना। कथी? काटि के ला, अइये बैस के हम खा लै छी। हाँ। आ तब हम वहाँ गोर धोएब, तब हम घर में जाबी। झोरा धो दिए, जो। होते। जो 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 जो। जल्दी आओ भीतर। खा कम रही आपन यो पाहुन हमर जान की एलै छी। सर किया नहीं पंचा के सरोजनी देखो में तो बुझाइ छलै पूरा गोल। हम तो कहै छलै कोनो बात होतै। आरो सर हमरा कुछ तो सोचाइ है सर। हम तो ओकर बात सुन के पागल भइए गेलियै, आब एकरो पागल करऽ पड़तै। केना छ? बड बढ़िया, तू केना छै? हमहूँ एकदम मस्त। सुन ने, एगो बात छलै कह के। हौ। कह। हे ओ पंचा नहीं छुआ। के पंचा? पंचा अपन घर के साइड में ना है घर। हाँ की भेलै सर, मरि गेलै? देखी तो मरि केना जैतै, ओकर सरोजनी आयल है बुझल। साला अते डेंजर है, देखबे से नहीं पूछ। हम ओकरा देखलियै बुझल, हमर तऽ पूरा सुख चैन सब बेपत्ता भऽ गेलै, लेकिन हमरा बुते नहीं जोगाड़ल। सार देह में कुबत रहतौ तब ने, जे चीज हमरा सम्हारक चाही से तू सम्हारबी। उहे बात है, तोरे ओहि दुआरे हम तोरे देखलियै ने, आब तू ही जाके तो देखू केना केना भेलै। कतऽ होतै? घरी दिशा जाइ छलै, घरी होती अभी। साचू बहुते सुंदर है रे एकदम, बाप रे पूरा दूध के धोइल लगे। जा ना, बड़ निमन काज केल है दोस्त। जा सार जो हम तो फंसबे केलिए, आब तहूँ जो हमहूँ पच्छा पच्छा जा रहल छियै। लाल दुपट्टा उड़ गए मेरे हब्बे के धोखे से, पिया ने देख लिया हाय रे धोखे से। भौजी भौजी। हाँ एनी आउ ना। ए गोर की? हाँ चीनी दो ना। ए चीनी लिए आयल छी? हाँ दो ना भौजी। ला दै छी। जा ई चप्पल के करी भौजी। ए हाँ ई चप्पल के करहबा? ई चप्पल ओनाहिते है ना चप्पल। आ घर में कोनो आयल हबा? ना आयल है कोई। मिला दो ना भौजी। ए कोई ना आयल बउआ, जाओ। ए मिला दो ना। हे बउआ जाओ अहाँ। हे मिला दो ना भौजी। बुआ जाओ ना। आ झूठ बोली छी ना? नहीं झूठ बोली छी। ए देखो अहाँ के भौजी आयल हबा, मिलाइयो ना देई हबा। बैठी छी भौजी। ए केना हबा हाल खबर? बड़ बढ़िया है, अहाँ केना छी? ठीक छी। खाना खैली? हाँ खैली। अहाँ कतऽ आयल रहलियै? चीनी लाबे आयल रहलियै। चीनी कथी करबै? चाय बनाबै। चाय? हाँ। कोन चाय? उजरा चाय कि ललका चाय कि करिकवा चाय? कोन चाय? दूध वाला। दूध वाला। दूध वाला उजरा? हाँ। चीनी वाला पी छी कि बगैर चीनी वाला? चीनी लाबे आयली, चीनी वाला पीबै। चीनी पीबै? हाँ। एगो बात कहू? कहू ना। हम उजरा चाय नहीं पी छी। कैला? गैस बना दी। मगर हम उजरे पी छियै। तऽ अहाँके बुझे नहीं है उजर चाह कोनो पिए वाला चीज होय है? उ तऽ बड़का बड़ बीमारी के घर होय है। नहीं तो ओइसे लीवर फेल, किडनी फेल, पेट में गैस, ऐ कति दर्द, ऐ कति दर्द, चाह कोनो पिलकै ये लोग। जा चाय पी ना तो मुन फ्री रही है। मुन फ्री रही? हाँ। अखनी मुन फ्री रही, 2-4 साल के बाद बीमारी से आ भऽ जाय। तो दुआरे चाह नहीं पिए के चाही। चाह कोन पिए के चाही कहियो? कोन कोन? उजरा नहीं, करिकबा। करिकबा? कोन करिकबा कहियो? कोन करिकबा? पानी वाला करिकबा। चीनी में पानी धऽ देबै, ना मात्र पत्ती धऽ देबै, चाह भऽ जेतै, कारी कारी भऽ जेतै, नेमो गारि देबै, नेमो गारि देबै, पी लेबै, पी लेबै, पेट में के सब गैस बाहर चलि एतै, एकदम पेट फ्रेश भऽ जायत, कहियो बेमारी नहि होतै नेमो वाला चाह से। हाँ एगो समस्या। कत्ता आके पहुंच गेली हूँ। चाह पीला से कहै छली बउआ अहाँ चलि जा तऽ देखे के बेसी मन करै छल। भोगू आब अहाँ। बुझबे नहि करी चाय कते खराब करी है। चीनियो खैला से बेसी तऽ चीनी बेमारी भऽ जाइ ने, नहि ने खयबाक चाही लोक बेसी चीनी। कतऽ चलि गेली? चलि गेलै। अहाँ ये बैठू। बैठियै। देख ले करिकिया, तू बड चाह पी छै, तू आब चाह छोड़, चाह से 12 रंग के बेमारी होइ है। सारे सिकवे गिले भुला के कहो, सारे सिकवे। भाई एतेक सुतर है ओकर भौजी जे देख के पागल भऽ गेलै। ए हमहूँ देखबै आइ। हमर बात नहीं बुझली या करिकी? चुपू ना भौजी, कितने बोली छी। कैला बाजू ने? मुँह नहीं दुखाया? या मुँह दुखत हमरा दुश्मन के तो हम कोनो आदि गुजी लोग छी, हम कोनो कमजोर छी। तो कंठ नहीं दुखाया? कंठ घे जे तोर की मन हौ जे हमरा कंठ दुखाय, हमरा बीमारी भऽ जाय। भौजी। ए बउआ अहाँ के छी? हाँ अपने बुझू। ए अपने? बउआ आयन बैठ रहू। हाँ हे बउआ अहीं के जरूरी रहलै। अहाँ बैठू ताले गपशप करू, ताले अहाँ लागी हम चाय बना के ला दै छी। ला जल्दी ला, बेसी देर हम नहीं रुका वाला छी। बउआ ये अहाँ तऽ बड़ सुथर छी देख सुनऽ में। सब कही। सब कहैया घर में के सब हबे? घर में? हाँ। घर में हम? हाँ। मताएर? हाँ। अब न की दुइये मतारी बेटा छी? हाँ। बियाह नहीं भेल है? मोन है कोई कराए नहीं रहल। तार जो केना कहै छी बियाह नहीं भेल गे के चारि बच्चा के त बाप लगै छी देख। सब सएह कहे। कहैया नहीं? हाँ। कहैया नहीं? हाँ। अहाँके एज बेसी भऽ गेल है। तो कथी करू? तऽ बियाह करू ने। ए तऽ हम बियाह करू? हाँ। ककरा से? हमरा गाँव में एगो लड़की है बड सुथर है। ए भौजी तऽ अहाँ सन सुथर है। कह दैया कह हमरो से सुथर है, एकदम धनिक मनिक के बेटी है, लक्ष्मीनिया है। साचो? हाँ, लेकिन एगो छोट समस्या है। कौन समस्या है? इनका 1.5 लाइट है। 1.5 लाइट बुझली बुआ? नहीं, खर्चा कम ना। 1.5 लाइट के मतलब है एगो लाइट एने है। केना है? एना है। ए के तकते हमरा तरफ आ बुझे तू छोरा के। नहीं, हम नहीं करब। सुनू ना, अहाँके करा दै छी, अहाँ बात नहि बुझै छियै। कहै तऽ या लक्ष्मीनिया है, लक्ष्मीनिया। जहिया से ओहि जन्म लियो घर में धन के तऽ बारिश कऽ देलकै अपना बाप मतारी के। उ तऽ अहाँ घर आयत लक्ष्मी लऽ कऽ आयत। तऽ हमरा नहीं करऽ के ओकरा से बियाह तऽ मर बौआ अहाँके धनिक बना कऽ जाय। रे आदमी से की है ई दुनिया में, भगवान जन्म दे नहीं ओकरा कनी मनी तऽ घटी कुहटी रहै छै। तऽ हमरे लए रहै छै। हाँ, बात नहीं बुझै छियै बौआ, बात केहन छी कहि दैया गए के सोझे धान के बारिश लऽ के आयत लक्ष्मीनिया, अबिते बेटा दऽ देत जोरे। कते लक्ष्मीनिया है उ। भौजी देखियौ तऽ केना लगै छै तैयो। ये बड़ सुथर लगै छै, बात करब कि नहीं से कहू? नहीं भौजी, एक गोर लगै छै। ना कर, ये बा कहलिए, ये बौआ ये धान के बारिश हम कहै छी हमरा नहीं करऽ के, हमरा नहीं करऽ के। हाँ कहलिए बौआ, ये बड़ सुथर ये। ए भौजी चाय बनबै छी। बात नहीं बुझै छियै। कहलू बौआ। हम नहीं करब। कहलू बौआ, कहलू बौआ, कहलू बौआ, कहलू बौआ, कहलू।